मैथिलीक स्नेही श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण स्वागत अछि मैथिलीक स्नेही चैनल पर। अहाँ सबके अखन नवरात्राके दौरान हम अपन स्वरचित किछु माता रानीके भेंट अहाँ सभक समक्ष राखि रहल छी। अहाँ सबके पसन्द अबैए तऽ आइ पुनः एकटा हम माता रानीके लेल जे लिखने छलहुँ ओ गीत हम अहाँ सभक समक्ष राखि रहल छी। आशा अछि जे नीक लागत। तऽ बेस, तऽ सुनल जाउ ई गीत। हालाँकि ई गीत छै कोनो फिल्मेके धुन परमे, लेकिन कर्णप्रिय छै, नीक छै, नीक लागत। एक बार प्रेम से बोलिए साचे दरबार की जय। भक्ति के अहाँ बर दऽ के, भक्ति के अहाँ बर दऽ के उद्धार करू माँ। मझधार में अटकल छी बेड़ा पार करू माँ, बेड़ा पार करू माँ। जय श्यामा माई, जय श्यामा माई। भक्ति के अहाँ बर दऽ के, भक्ति के अहाँ बर दऽ के उद्धार करू माँ। मझधार में अटकल छी बेड़ा पार करू माँ, बेड़ा पार करू माँ। जय श्यामा माई, जय श्यामा माई। पहिल अंतरा छै, अहाँ बिना संसार में नहीं कियो अपन ये, अहाँ बिना संसार में नहीं कियो अपन ये। हम दीन छी हे माता, नहीं भोग छप्पन ये। अहाँ बिना संसार में नहीं कियो अपन ये। हम दीन छी हे माई, नहीं भोग छप्पन ये। बेटा के हाथ के टुकड़ा, बेटा के हाथ के टुकड़ा स्वीकार करू माँ। मझधार में अटकल छी बेड़ा पार करू माँ, बेड़ा पार करू माँ। जय श्यामा माई, जय श्यामा माई, जय श्यामा माई, जय श्यामा माई। दोसर अंतरा छै, ककरा ने होइ छै माय के ओ हृदय में राखै, ई माया केहन पापी से एकरा नहि भाबै। ककरा ने होइ छै माय के हो हृदय में राखै, ई माया केहन पापी से एकरा नहि भाबै। माया के मोह सँ हमरा, माया के मोह सँ हमरा ओहि पार करू माँ। मझधार में अटकल छी बेड़ा पार करू माँ, बेड़ा पार करू माँ। जय श्यामा माई, जय श्यामा माई, जय श्यामा माई, जय श्यामा माई। तेसर अंतरा छै, दुर्भाग्य सँ मझधार में हम मैया अटकल छी, दुर्भाग्य सँ मझधार में हम मैया अटकल छी। हे जानकी जगदम्बा, रस्ता सँ भटकल छी। दुर्भाग्य सँ मझधार में हम मैया अटकल छी। हे जानकी जगदम्बा, रस्ता सँ भटकल छी। राही के हाथ के टुकड़ा, राहीके हाथके टुकड़ा स्वीकार करू माँ। मझधारमे अटकल छी बेड़ा पार करू माँ, बेड़ा पार करू माँ। जय श्यामा माई, जय श्यामा माई, जय श्यामा माई, जय श्यामा माई। भक्ति के अहाँ बर दऽ के, भक्ति के अहाँ बर दऽ के उद्धार करू माँ। मझधारमे अटकल छी बेड़ा पार करू माँ, बेड़ा पार करू माँ। जय श्यामा माई, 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 जय श्यामा माई। बेस तऽ श्रोतागण, ई मैया रानीके चरणमे समर्पित ई एकटा भजन, हमर ई स्वरचित भजन जे छल से प्रस्तुत केलहुँ हँ। आशा अछि जे अहाँ सबके नीक लागत आ एकरा जे छै से सभगोटा गाबू, सभगोटा एकरा जे छै से अगर गेबै, सभगोटा अगर एहि भजनके गेबै तऽ भजन एकटा एहन माध्यम छियै जे हमरा जहाँ तक अपना जनतब अछि, भजनक माध्यमसँ हमसभ अपना इष्टदेव या देवी हुनकासँ सम्पर्क स्थापित करै छी। तऽ हमरा एकटा पंक्ति याद अबैए, ओ अनूप जलोटा जी एकटा अपना कोनो कैसेटमे कहने रहथिन जे चाहे भजन होइ, सङ्गीतके कोनो भी विधा, सङ्गीतके बारेमे ओ कहने छलखिन जे संगीत है शक्ति ईश्वर की, हर सुर में बसे है राम। संगीत है शक्ति ईश्वर की, हर सुर में बसे है राम। रागी जो सुनाए रागनी, रोगी को मिले आराम। मतलब तऽ बुझिए गेल हेबै, रागनीमे ओ शक्ति छै जे अगर रागनी ढङ्गसँ गायल जाय तऽ रोगीके सेहो आराम भेटै छै। तऽ मैया रानी जरूर हमरा सबके ई भजनके स्वीकार करती। तऽ एहि नवरात्राके समयमे सभगोटा कीर्तन भजनमे लागल रहै छी, तऽ अनुग्रह इएह जे भजन कीर्तन तऽ गाबिते छी, भक्तिमय वातावरणके आओर भक्तिमय बनेने रहू, आस्तिक विचारके मनमे बनेने रहू। आओर आस्तिक विचार जखने मनमे रहत तऽ माता रानी प्रसन्न हेती। सङ्गहि जे सब दिना कहैत एलहुँ हँ, आइयो कहब, जे केओ नव छी हमरा एहि चैनलपर, हमरा एहि चैनलके नाम मैथिलीक सिनेही छियै, मैथिलीक सिनेही चैनलपर जे केओ नव छी तऽ एहि चैनलके सब्सक्राइब कऽ दियौ आओर नोटिफिकेशन बेलके ऑन कऽ देबै, तऽ जखने कोनो हम नव वीडियो एहिपर मे डालबै तऽ ओ अपने अहाँके मोबाइलपर नोटिफिकेशन भेट जायत। ताहि लए कऽ बार बार कहै छी जे सब्सक्राइब करियौ आओर कमेन्ट सेहो करू, नीक लागल कि नहि नीक लागल। नीक लागल तऽ सेहो कमेन्ट करू, नहि नीक लागल तऽ सेहो कमेन्ट करू। सब तरहके कमेन्टके हम स्वागत करै छी। आ सङ्गहि एकटा बात आओर कहब जे एहि भक्तिमय वातावरणके आओर भक्तिमय बनबैके लेल हरदम अपना मनके जे छै से मैया रानीपर एकाग्रचित केने रहबै तऽ मैया रानीके कृपा सबपर जरूर बनल रहत। जाइत जाइत आब हम अपना एहि भजनके तऽ एहिठमा विराम दऽ देलियै। जाइत जाइत एतबे कहब, सभगोटा स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने रहू आओर माता रानीके कृपा सबपर बनल रहए से हमर कामना। जय मिथिला, जय मैथिल।